नमस्कार मिथिलावासी। आइ हम फेर नया चीज लऽ कऽ अहाँ सबके बीच आयल छी। आ फेर अहाँके मिथिलाके प्रसिद्ध एगो चीज छै जे बनाकऽ खेबै, जकर नाम छै दालि पिट्ठी। दालि पिट्ठीके नाम सेहो सुनने हेबै अहाँसब। तऽ ओ चीज आइ हमसब बनाकऽ दालि पिट्ठी आ आलूके चोखा खेबै। आओर जे खेने हैब से बतायब, कतऽ कतऽ लोक खाइ छै सेहो बतायब, कियाकि ई चीज बहुत जगह बनै छै, तऽ कतऽ कतऽ लोक खाइ छै सेहो बतायब। चलू अपने सब दालि पिट्ठी बनबै छी आओर दालि पिट्ठी बनाकऽ तहन खाइ छी। जेनाकि बताबी कि दालि पिट्ठीके लेल दालि चढ़ल अछि आओर साथ ही देखैत हेबै मिथिलाके प्रसिद्ध जे छै से माटिक चूल्हा, माटिके चूल्हापर सेहो बनि रहल अछि। चूल्हा मिथिलामे छै आओर नहि कतहु भेटत। आओर ई दालि पिट्ठीके लेल दालि चढ़ल छै। आगाँ कार्यक्रम फेर देखबै छी। एहिमे दालि चढ़ल छै। दालिमे आब जे छै से ई तैयार भऽ रहलैए। ई छै दालि पिट्ठी। ई केना बनै छै सेहो देखा दै छी अहाँके, केना गुहाइ छै, गुहिके बनायल जाइ छै एकरा। देखियौ केना गुहाइ छै। देखलियै तब तैयार भऽ रहल अछि। चूल्हा पर दालि खौल रहल अछि, खौल जायत तहन ओकरा मिलाकऽ तहन ओहिमे पिट्ठी देल जायत। चूल्हा पर तैयार भऽ रहल दालि, पहिले एखन दालि तैयार होइया तखन एने पिट्ठी बनतै। पिट्ठी तैयार भऽ रहल छै, पिट्ठी सेहो तैयार भऽ चुकल है, देखलियै तैयार भऽ कऽ राखल छै। अब ई दालि भऽ जाइया तैयार तखन एहिमे देल जायत, तहन ई जबरदस्त बनतै। देखियौ तहन एकरा मिलायल जा रहल है, दालिके रहीसँ मथल जायत आ मथिके तहन जे छै से एकरा फेर एहिमे दालि पिट्ठी दऽ कऽ तब तारि कयल जायत एकरा पिट्ठी दऽ कऽ। दालिके मिलबै छी एकरा रहीसँ, एकरा मिलेलियै आओर एकरा मिला पूरा बढ़िआँसँ मिला दै छियै एकरा। आओर तहन ई धयल छै दालि पिट्ठी, ये दालि पिट्ठी धयल है सूपमे आओर एहिमे डुबायल जायत। एने अब दालि पिट्ठी देल जा रहल है, या पिट्ठी अछि और एहिमे देल जा रहल है। तहन सिद्ध हेतै, एहिमे सिद्ध तहन ई रेडी होके निकलतै, तहन खायल जायत। अब बनि कऽ तैयार भऽ चुकल अछि। आब चलै छी थारीमे निकालब आ खाय लए चलै छी, खाय रहल छी खाय लेल। तऽ ये आबि गेल अछि दालि पिट्ठी और ई आलूके चोखा, आमके अचार आबि गेल छै। तहन अभी खायल जेतै बढ़िआँ जकाँ जे छै से एकदम। तहन दालि पिट्ठी तऽ खेलहुँ, बड़ नीक लगलै। इहो मिथिलाके बहुत प्रसिद्ध चीज छै, लेकिन एकरा तऽ बहुत जगह खायल जाइ छै, हमहूँ कए जगह खेलहुँ हेँ। तऽ ओना लेकिन मिथिलाके प्रसिद्ध चीज छै। अहूँसब खाउ बनाकऽ। आओर एहिना अहाँ सबके नया नया चीजसब अहाँ सबके हम देखबैत रहब, नया नया आइटम सब बनाकऽ देखायब, नया नया चीजसब देखायब, नया नया जगह सब देखायब, सबकिछु देखायब। तब तक एतबे, जय मिथिला। एक साइडसँ भऽ गेलै, एकरा उल्टायल जेतै, तऽ उल्टा कऽ ओहि साइडसँ देल जेतै। देखलियै ओहि साइडसँ भऽ चुकल छै। आब एहि कातसँ जे छै से आलूके तैयार जेतै बढ़िआँ जकाँ।